अहाँ सोच केना लेलियै कि बूढ़ आदमीसँ हम बियाह कऽ लेबै आ ओकर सङ्गे हम भागि जेबै अपना जवान घरवलाके छोड़िके? ओ ई सब चीज दिमागमे अहाँके नहि घुसल? आँय, अहाँ अपन रास्ता देखू, हम अपन। अहाँ आइ कोनो बात नहि छै, तब ने ओकर हमर महत्व पता चलतै। हँ, कते लेट भऽ गेलै। कहै छै कनि सवेरे अबै लए। मैं जिस दिन भुला दूं तेरा प्यार दिल से, वो दिन आखिरी हो मेरी जिंदगी का। हम तऽ कहलियै अहाँ तमसायल हेबै, लेकिन अहाँ तऽ हमरा तमसायल नहि छी तऽ। की? आँय? देखियौ, दुनू आदमी जब चोरा चोरा के भेंट मुलाकात अखन करै छी, अखन हमरा अहाँके बियाह नहि भेलैया। अरे, बियाह जखन भऽ जेतै ने, तखन के की बजतै? तखन तऽ बुझू दुनू आदमी लंगटे चलबै तऽ के किछु कहतै? नंगटे की चल नहि, एकटा बात कहलहुँ हँ। हीरो हीरोइन जकाँ। अहाँ रहब रजनीकांत हीरो, हम वैजयंती माला, कते नीक लगतै। हम जे छै ने, ई धोती नहि पेन्हबै। आ हेते तकरा हेते बाद पैर जे होइ आ छै तकरा बाद से सुनू ने। धोती पेन्हबै। हँ, आ खूब बढ़िआँ से जे छै कुर्ता रखबै आ एकटा बढ़िआँ उज्जर गमछा आ ओ गोगुल्स वाला चश्मा लगेबै। आ आ एना कऽ हाथ हाथमे हाथ देबै आ तखन दुनू आदमी जे छै ने फिल्मी स्टाइलमे चलबै। सजना जी, आप क्यों ऐसे बेचैन है? तेरा तो चैन लूटा मेरे ये दो नैन है। गीत गबै की? आ तखन जे देखतै ने लोक सब, तऽ कहतै, देह या पर से देखियौ, छाक मारतै, छोड़ू ने। एकदम रजनीकांत आ वैजयंती माला जा रहल जा छै। रहल। बाप रे बाप, सुनू ने। हे, कहलियै जे बुढ़िया के घर से निकाललियै कि नहि? बुढ़िया के? अहाँ जहिया जहिया बुढ़िया के ससार के अबै छी मार पीट के, तहिया हमरा लगैत अरे, रहैया सबटा हमरा व्यवस्था दिल पर कोनो बर्फ के पानी झोंक देलक। धीरे धीरे, धीरे धीरे, एके बेर करबै ना। इलाज शुरू कऽ देने छी। कऽ देने छियै। ओकरा जे छै ने, खेनाइ पिनाइ, शौक सेहनता, ई सब धीरे धीरे कटौती करैत उम्हर उम्हर काटै छियै, एम्हर बढ़बै छियै। आ धीरे धीरे की हेतै बुझलियै? शौक सेहनता वाला सामान कट ऑफ होइत होइत जिंदगियो से कट ऑफ कऽ देबै। वही ने। हँ, आ कहलहुँ की, देखै छी मर्तबा अछि, तकरा कोनो तरहके भनक टनक नहि। देखियौ, अहाँके सामने हम सब किछु कुर्बान कऽ दियौ, सब किछु कुर्बान कऽ देबै। सबटा? सबटा, पूरा दुनिया। ये केना हमरा दिलमे अहाँ बसि गेलियै, अहाँके दिलमे हम बसि गेलहुँ? अहाँके दिलमे तऽ हम अखन बैस नहीं छी, अहाँ हमरा दिलमे पैर पसार के सुति रहलियै। सुति रहल छी? हँ। बाप रे। कहलियै कि जे ई हाट छी, हमरा किछु पाइके जरूरी यऽ, अगर पलमे यऽ तऽ दऽ दिअ आ ना तऽ हमरा अकाउंट पर भेज दे। नहि, पाइ तऽ छै, लेकिन अखन नहि देब। किया? दऽ देब अहाँ, तुरन्ते चलि जेबै। देखियौ। आँय, हमर सबटा शौक सेहनता लागले रहि जेतै। अहीं ने या कहै छी। अहाँ अबै छी आ तुरन्ते 5 मिनटमे कहै छी हम अरे, जाइ छी। अहीं ने कहै छियै जे गाँव घरमे, मतलब कि जेना चोरा के भेंट करै छियै, गाँव घरमे कोनो जानि जेतै तऽ अखन दिक्कत होतै। से बात जब तऽ तक छै। बुढ़िया के नहि अहाँ घर से निकालबै, तब तक हम केना जेबै डिहबारिन भऽ के ओहिमे बैसऽ? सौतीन पर हम बसऽ वाला बुझाइ छी अहाँके? हम रानी बनि कऽ हे। रहऽ चाहै छी, नौकरानी नहि। अहाँ जे हमरा घरमे एबै ने, तऽ तखन एबै जे घर एकदमसँ साफ रहतै, पोछल झाड़ल कोइ नहि रहतै। ताहि दुआरे कहलियै, पाइ लाउ ने, आ भोरे हम 8 बजे चलि आयब। चलि एबै ने? हँ। हे, अहाँ जे नहि अबै छियै, एक तऽ रातिके हमरा नींद नहि होइए, सुतै छी हम ओहिना अहाँके सपना देखैत पाइ देखैत। निकालू ने। सपना देखियौ। देखैत देखैत। ओ तऽ सपना हमहूँ देखैत रहै छी। आब गिनबै की, छोड़ू ने। एकटा बात जानै छियै? जब हम दुनू एक भऽ जेबै, एक तखनो छियै, जब बुढ़िया के निकाल देबै ने आ हम दुनू संगे रहऽ लगबै। बुढ़िया मंगै छलै 2-3 हजार रुपैआ, तेहन जवाब देलियै ने जे मुँहे बंद भऽ गेलै। हँ। तऽ हम दुनू एहि पाइ पर राज करबै। एक राजा है, एक रानी है, पास पैसा है और जवानी है, और क्या जिंदगानी गानी है हो, और क्या जिंदगानी है। की? हाँ। तऽ अहाँके की बुझाइए, हम अहाँसँ प्रेम नहि करै छी? हे, हमरा धोखा नहि देब। एहि जन्म में कि अहाँके 7 जन्म में धोखा नहीं दिया वाला हमरा छी। जे धोखा देब तऽ बहुत आदमी के मुंह दऽ कऽ प्राण जाइ छै, हमरा पाछुए दऽ कऽ प्राण चलि जायत। ना ना, हम पाछू दऽ कऽ प्राण नहि छूटऽ देब। एहन एहन गलती नहि करब। ठीक छै। हम अहाँ पर बड़ विश्वास केने छी। ओ भरोसा केने छी, अहाँके भरोसा कहियो नहि तोड़ सकै। काल्हि 8 बजे। कए बजे? 8 8 बजे। ठीक छै, बाय बाय। आइ मिलै छै ने मंगला, तकर बाद देखा दै छियै केहन होइ छै से। यौ यौ, अहीँके खोलै छली जब हमरा? हमरा हँ भेटे गेली। की मुँह कान कैले एना करै छी से पहिले कहू। हैं? नहि, ओनाहिते कहू ने। ओनाहिते नहि, पाइ जे लेलियै से भूलि गेलियै से कहू पहिले। हैं? भूलली हन थोड़ी, याद अखन तक हइये है कि अहाँके पाइ रखने छी। तऽ कहिया देब? हम मरि जाब सब गोटा तब हमरा घरमे अपने देखै छियै कोन स्थिति बीतैया। अरे तऽ हैं? देब ने, पाइ लेलियै हन तऽ कोनो पचा दे, पाइ के बदला पाइ देब। आँय? पाइ के एक बदला- 2-4 महीना लेट भऽ जायत इहे ने। कते बेर अहाँ डेट देली हन बुझलियै? आइ कहै छियै 2-4 महीना भेला से पहिले कहू। अरे डेट आँय? दै छै तऽ फेर घर सबमे कोनो कोनो काज भऽ जाइ है कन, बुझलियै? तें दुआरे धिये पुता के तबियत खराब भऽ गेल, कनिये के मन खराब भऽ गेल, तें दुआरे कनी दिक्कत भऽ तऽ जाइ है देखियौ, पाइ के। अपन काम तऽ कऽ लै छियै से पहिले कहू। हमरा घरमे सबके मन खराब भेल छै से पहिले कहू। बौआ के कोचिंग के नहि अरे तऽ यहाँ अहाँके कोन फीस रुपैआ देलियै के हन से कमी पहिले। है? केहन आँय? बात कहै छियै? सूद ब्याज पर आँय? रुपैआ लगबै छी। तऽ बात आँय? अहाँके सुनू घरमे ने रुपैआ सड़ै है। हँ, सुनू ने, हमरा घरमे रुपैआ सड़ै छै तऽ कोइ फेकने फिरै छै रुपैआ? एहन बात बाजबो नहि करब। झूठो जुबान फूस के अहाँ पर कानै छी जुबान कऽ। घीचऽ लागब, बुझलियै? ए, भाषण जुबान करै छी कथी के खाली। घीचब? कथी ने घीचब यौ? आँय? आँय? अहीं कमा पाइ कऽ रखने दऽ छी आयल तऽ छियै, पाइ पाइ लेब, छै। पाइ के बदला तऽ पाइ की? तऽ किया कहै छी सड़ैया? पाइ अहाँ घरमे नहि अहाँ जे सड़ैया? कानै छी तऽ आँय? अहाँ पर शोभा नहि दैया ई अहाँके बात, शोभा बुझलियै? धरैया, से पहिले कहू ने। रुपैआ वाली भऽ के तब कहै छै धिया पुता के मन खराब है, ना होना विपत बतियाबै छै। विपत कहै बतियाइ छी, नहि। आँय? लेने छियै हमरा तऽ सबके नहि रुपैआ कहब, रहतै तऽ हमसब आँय? कमती कियै? कमती नहि, कियै? यहाँ तें अहाँ दुआरे तऽ रखने परसोने छी। फिरै छियै, लोकके नहि देखै छियै, सबके घर नहि, यहाँ तें फिरै दुआरे। छियै आ नहि दै छियै लोकके। बात से कहब, हम ई सब देखू। नहि जानै छियै। घर बेचू, घरारी बेचू, अपने आपके बिकू, हमरा पैसा चाही। अरे हमरा तऽ पैसा ले दिअ। तऽ पैसा देब। बुझलियै? तऽ कहिया देब। देब? लाउ, एखन लेकिन लाउ। रास्ता पेरा बेइज्जती नहि ना, करू। ना, अगर रास्ता पेरा बेइज्जती करब, करब अहाँके तऽ हम एगो चाहिए रुपैआ नहि देब। नहि देब से अहाँके दिन छी, ओकर निशान दिअ नहि, करे नहि छी, साइन एते के करबे लेलियै हम नहि छी। देब नहि, देब कागज। तऽ अहूँके चीर देब हाँ, हम चीर बढ़िआँ देबै, सँ, चीर बुझलियै? देबै। अहीँके चीर फाड़ब, है, कते बड़का मोन चीरे वाले से हो। कहू, बड़का पैसा चीरे लगै छै वाले तऽ पैसा दे। पैसा हमर पाइ लाउ। नाटक करे लागै छै, बुझलियै? कहै नाटक नहि, करे लागै छै, ए। लाज शरम हेबे नहि करै। लाज के कोन बात दुनू के? दिस केना एते के करै कर्जा छै? खेने छै जाय तऽ कोई हमरा दरवाजा पर एबे नहि करे, रास्ता पेरा बड़का टोकै। महा सेठ छियै, रास्ता महा छोड़ के भागि सेठ जाइ छियै है, अहाँ। सेठ नहि तऽ की बात कर रही है, खोकी खेखारी कर घर में बात अहाँ तऽ उठा देबी, बीमारी तऽ अहाँके यऽ। बस आब 2-4 दिन में काम फिनिश हो हो बुढ़ारी में जे ई सब करै छ, नीक करै छ? आँय? चश्मा नबका बनेलियै बौआ रे। हाँ। चश्मा आ ई ना, फुटि हे। जेतै ने तहू से चिकन एकटा जान के गुफुर। अनजान नहि बने तऽ तोड़ि के चश्मा फेंक देबा, बुझल ने? जेब में रख। ए छड़ाई। कनिया के जे दिन राति मारै छ, पीटै छ, गारि दै छ, से किया? अच्छा। आँय, बुढ़ारी में गंजन करै छ तू ए बुढ़िया के साथे? नहीं नहीं, तोहर के छौ? के छौ तोहर? कोई छै गांव घर के चाची भेले, काकी भेले, दादी भेले, नानी भेले। आँय? काल के रे, जहिया भूखे मरे छलियै ओहि समय, ओहि जमाना में, हाँ। तहिया तऽ केओ नहि अबै छलै एक बार पूछै लए। हाँ। आइ रुपैआ वाला भऽ गेलियै हैं तऽ सब अबै छै पूछै लए, चाची भऽ गेल, काकी भऽ गेल। रुपैआ के लेल नहि पूछे ला एलियै हन। बहू के जे दिन राति गंजन करै छ, मारे पीटे छ, से किया? किया मारबै? आखिर नहि की बात है? मारबै नहि? आँय? एते दिन तऽ नहि मारै छल। हमर आब मन तू किया मारै छ? हमर मन। अच्छा, तोहर हमर मन। मन। हाँ हाँ। हैं? हाँ, बढ़िया है। कहीं दोसर मौगी से तऽ नहि फसल छ जे बहू के नहि देखे चाहे छ? फसले रहबै तऽ, फसले रहबै तब। फसले रहबै तऽ ई सब काम नहि कर, बुझल? हाँ। नहि तऽ ओहने ओकर माय बाप है मौगी के जे छोड़ने है, नहि तऽ रस्सा में हाथ बांधता, हाथ उल्टा के, गट्टा उल्टा के, हाँ। टांग देता सीधे। ए बड़का कलामी भऽ गेलै रे। हमरा दूर घर में किछु होइ ई छै। सब शोभा ए, नहि सब दै है। टप, टप। बेटा पुतोह वाला, पोता बेटा पोती, नाती पुतोह नतनी वाला हो क्या, तब जाए प्यार मोहब्बत करे, एक्स करे, आ बुढ़ारी में जते मारि करे ला मौगी से। ए, ककरा संगे इस करी छै? केकरा से करै ककरा छै? संगे करी छै? खाली पता चलि हैं? जेतै तकर बाद ने पता मौगी चलि छोड़ि जेतै। देता, छोड़ि देता मौगी। मौगी छोड़ि देता। ए लाज शर्म कर, होश कोई में इज्जत के रहल ख्याल तऽ। कर। अरे इज्जत- इज्जत प्रतिष्ठा नहीं। ए। बेटा पुतोह प्यार मोहब्बत करती क्या, कहाँ से नाती नाती करते, बुढ़ारी में ए, तू प्यार मोहब्बत इज्जत नहीं करै चल रहा। तोरे इज्जत लग हम एते दिन से छी, तोरे इज्जत लग छी। हमारी इज्जत तो कथी ले करब? है। बेइज्जतीदार कहीं के, बुढ़वा बुढ़ौरा। हाँ, बुढ़ौरा पिलुआ कहीं के। फरता मरवा। हाँ। त पिलुआ फरता ना कऽ के फोन पर कहलियै या कि जल्दी आयब। आँय, एतऽ ठाढ़ कोनो देख लेतै तऽ फेर चाँय चाँय हुअ लगतै। समझेमे नहि अबै छै ई बुढ़बाके। है, कतऽ रहि गेली अहाँ? कतऽ रहि गेली? अरे मामला किछु जे छै ने, हाँ, उलट पुलट भऽ गेलैया। की भेलै? पूरा गाममे जे छै काना फूसी शुरू भऽ गेलैया। कानाफूसी? हम अपना मौगीके नहि मारै पीटै छियै, हाँ। से मौगी तऽ जे छै से घरमे तांडव शुरू कऽ देने छै। बुझलियै ने। ओ। हँ, हमरा गामके एकटा छौड़ा छै मंगला। अच्छा। हँ, छौड़ा छै कनि खराब टाइपके आदमी। हँ, आ गाममे ओकरासँ सब डरै छै ओ। अच्छा। हमरा भेटल तऽ हमरा धमकी दै छल। हँ। की कहै छल? अरे कथी कहै छल जे मुगी के कथी लए मारै छल, काकीके ओ, किया मारै समझाबै छल? छल अहाँके? समझाबै छल। कहितियै ने, हमर मौगी छै तऽ हम नहि मारबै? से सब कहलियै तऽ कहल हमरा दुलार कहै करै छी छल हम तऽ ए मारबै तऽ हमरा कहै छल कि जे कोनो दोसर मौगी संगे फसल छ। हँ, तऽ हमर हमरा नामो लेलक? नाम नहि लेलक हँ, लेकिन भनक लागि गेलैए ओकरा, बुझलियै? आ घरमे बेटा सब तांडव मचा देने अछि। समाज सब जे छै सब हमरा पर एकदम सब नजर गड़ेने रहैया। हमर एकटा गप मानब? की? कहलियै कि देखियौ, अहाँके उमर आ हमर उमर, हँ। एगो बात कहै छी। हँ, हँ। आसमान धरतीके फर्क छै। हँ। पहिला बात। दोसर बात, अहाँके घरमे कनिया यऽ, बेटी पुतोह बेटा सब किछु यऽ की? हँ। आ एम्हर हमर घरवाला छै। हँ। तऽ जे तऽ दुनू आदमी ई सब पहिने किछु होय तऽ भागि चलू, सएह ने? भागि चलू? हँ। नहि नहि, तऽ हमरा कहऽके मतलब छै कि अहाँ आइ से, अखन से, हँ। यहाँ से गेलाके बाद से अपन घर दुआर देखू आ हम अपन घर दुआर देखबै, बुझली? कियाकि इज्जत से बढ़के किछो नहि छै। इज्जत जब एक बेर चलि जाइ छै ने, तऽ ओकरा कहै छै धागा, टूटल धागामे अगर जोर लगै छै तऽ गाँठे पड़ि जाइ छै, से वाला बात। तऽ कहलियै, अहाँ अपन रास्ता देखू आ हमहूँ अपन रास्ता देखै छी। है, कथी बजै छी अहाँ? हैं, कथी ठीके बजै कहै छी? छी, ठीके। हैं, एते दिन हम मीठ लगै छलहुँ हँ, हैं, आइ कथी देखियौ, भऽ गेलै? अखनो अहाँ हमरा तीत नहि लगै छै, लेकिन हम अपना इज्जत के आगू मतलब ई सब नहि नहि, किछु एते दिन बुझै इज्जत छी। एते दिन इज्जत नहि जाइ छल? हैं, एते दिन इज्जत नहि जाइ छल जे राति भर दुनू आदमी मिलै छलहुँ, जतऽ मन होइ छलै ततऽ मिलै छलहुँ? हैं, फेर रुपैआ फालतू के नहि रुपैआ बाजू। रातिमे हैं? कहियो नहि भेटल छी। एनाहिते कहै छी जे हरेक माल जकाँ आबै छलियै, भेटै छलियै, जाइ छलियै। एहि लेल ओ, देखू, हम धोखा यानी नहि हमर देलियै अहाँके अहाँके। ए, ओ, हमर सुनू, अहाँके प्रेम हरेक धोखा माल नहि दऽ भऽ रहल गेलै। छी हम अहाँके, क्लियर। यानी हमर प्रेम हरेक माल भऽ गेलै, हैं? हम जे देखियौ पाइ देलहुँ, हँ, अहाँके आ जे प्रेम सोचबऽ के यऽ सोचू। हम अहाँके संगे न भाग सकै छी, न अहाँके घरमे जा सकै छी, न आइ के बाद, अखन के बाद अहाँ से एना हम भेट सकै छी। हम पूरा गाम में सबके कहबै। हँ, हँ, कहि जे ओ दियौ। हमरा से प्रेम करै छल, हमरा से एते पैसा कहि दियौ, हमर बात ऊपर रहतै कि अहाँके से तऽ ओ समय बततै, बुझली? लेकिन हमरा से मिलऽ के कोशिश नहि करब, कहि दै छी अहाँके। तऽ एते दिन अहाँ अखन रुपैआ के से। लेल हमरा से प्रेम करै अरे छलहुँ? छोड़ू ने। रुपैआ के रुपैआ लेल? तऽ आइ अहाँके आँय? छै, काल ओकर, काल परसू ओकर, एहिना चलैत रहै छै। अहाँ सोच केना लेलियै कि बूढ़ आदमी से हम बियाह कऽ लेबै आ ओकर संगे हम भागि जेबै अपना जवान घरवला के छोड़ के? ओ ई सब चीज दिमागमे अहाँके नहि घुसल? आँय, अहाँ अपन रास्ता देखू, हम अहाँ अपन। आइ हमरा आँखि खोलि देलहुँ, बाप रे बाप।